घूम के खड़ा नहीं हो, राखू नहीं, उचैत रहियो, चलैत रहियो। हमर फोटो बढ़िया एक नंबर। भोजन करे में मुंह में हाथ दे। ऑल ओवर इंडिया में दो। मटर पनीर पूरी गोल नहीं बन रहा है वीडियो में, गोल एकोटा नहीं आबि रहल छै। क्या टाइम है? हाँ, क्या टाइम उठेने? 5टा में, 2टा में लालमोहन, 3टा में रसगुल्ला। ठीक छै, लेकिन एकटा में और चाही। हमरा डोल चाहिए। सब्जी वाला बात दूर तक नहीं रहबै हमरा लग बुझलहुँ ने, बुझै छियै हम अहाँके भाषा। एकटा में प्लेट दही ना। जे बजियो जोर से बजियो। सुनलिए ना? बढ़िया टोपी टोपी कहाँ दियो ना, थोड़े एते फोटो थी। बहुत भऽ रहल छै, आवाज कनि दियौ। हौ हल्ला नहि ई टोपी ने हमर तऽ अपन ओ दोसर। ई हमर चौधरी जी छथि सेहोरिया देलक एकदम जलपान बढ़िआँ छलै एगो बढ़िआँ एकदम कोनो कमी। अरे उम्हर गोकुल जी एक जगह एक साइड में रास्ता छोड़ के लोग निकलते। गोकुल जी ठीक कहियो ना। बगनो के धिया पुता अपने के जैसे धियो पुता नहीं छै, बचिया के हुए थे बचवा लै छै। रसगुल्ला छै। आर्यन आर्यन तकर बाद पुछिह। हाँ तकर बाद केदार भाई के पुछिह, पहिलुक बेर 20 टा, दोसर बेर 30 टा। हाँ हाँ भोजन कर, भोजन कर कमै होइ छौ। कहै छै हर कमै नीक आ कर कमै नहि नीक। नहि नहि कहै छै हर कमै नीक आ गपमे बढ़ा लोटा पेट नहि भरतौ, भुखले रहि जेबह। हाँ तोरा भुखले रहि जेबह। भैया इमर इमर डीलर साहब आधा गिलास दऽ देलकै तऽ गिलास सबटा दौआ अंगूर रहै हमरा एतबा देलक दऽ कुत्ता बानर से व्यवस्थित बा ना। हम एतऽ रखलियै एहिठाम चप्पल। हाँ चेक आनि गेलियै हम। आप बजियो। हाँ आप बाजू बाबा। हाँ काल्हि दुनू बता भऽ गेल छै बच्चा। ओ छैहे बता दारू आन पीबै छै कहतौ लोक तोरा दारू पी कऽ बता। दुकाने पर बाबू दोसर तोरो बाबा खाइ छै। भैया जल्दी भाई गिलास गिलास ले गिलास हैया हैया छै हो। गिलास।